मैथिली परिचर्चाके आजुक अङ्कमे हम छी आशुतोष कुमार झा आओर हमरा सङ्ग छथि राकेश चंद्र नंदन। राकेश भाई, काल्हिसँ तऽ देख रहल छी जे लॉकडाउन 3 जे छै से स्टार्ट भऽ जायत। आशुतोष भाई, सबसँ पहिने तऽ जतेक श्रोता लोकनि एहिठाम जे छै सुनि रहल छथि सबके नमस्कार। आ देखियौ, बड़ा सुन्दर जे छै से गप कहलहुँ, काल्हिसँ ई लॉकडाउन 3 से प्रारम्भ भऽ रहल अछि। बहुतो गोटा ई उम्मीद केने छलहुँ जे ई लॉकडाउन 2 धरि रहए, मुदा उम्मीद पर तऽ ई तऽ एहि तरहके बात छै जेकि लॉकडाउन 3 तऽ आरम्भ हैत काल्हिसँ। आब एतऽ छै कि जे बहुत रास एहन चीज छै जकरा बुझब आवश्यक छै। बहुत गोटे अहाँसँ परिचित नहि हेता, तऽ आब हम अपन दर्शक लोकनिके कहि दियनि जे राकेश जी कोनो परिचयके मोहताज नहि छथि। हिनकासँ आब रेगुलर अपना सब जे छै से अहाँ कहानी आ बहुतो चीज सुनब। तऽ आइ अपना सब गप करै छी जे लॉकडाउन जे अपना सबके अगिला दिनसँ स्टार्ट भऽ रहल है, तऽ बहुत नीक बात कहलथि हँ, ओहिमे अपना सब केना सही तरीकासँ जे छै से अपन काजके आगू बढ़ायब। तऽ हँ आशुतोष भाई, लॉकडाउन 3 लॉकडाउन 2 सँ कोनो अलग अछि ई बात नहि छै। सबसँ पहिल बात छै जे लॉकडाउन 2 होय वा 3 होय, हमरा सबके अपन बचाव अपने करबाक अछि। जँ कनियो हमसब ढील देलहुँ ओहिमे तऽ निश्चित रूपसँ बुझि लिअ जे हमसब ओहिठाम पछड़ि जायब। ई जे हमर सभक एतबा दिनके जे तपस्या अछि, त्याग अछि, सब काज छोड़ि कऽ जे हमसब घरमे बैसल छी, ओ ओकर जे छै से कोनो मोजर नहि रहि जायत। ई बहुत नीक गप कहलियै अहाँ राकेश भाई, जे एते दिनसँ जे अपना सब धैर्यसँ बैसल छी, तऽ कनि दिन आओर जे प्रशासन, डॉक्टर, जे सब आदमी एहि काजमे लागल छथि हुनका सहयोग करियनि अपना सब। छैहे ने, ओ जे सहयोग हम अहाँ नहि करबनि तऽ ओ सब अपन काज केना कऽ सकता। आ प्रशासनक जहाँ तक गप केलहुँ, 24 घंटा प्रशासन हमरा सब संगे ठाढ़ छथि, सब केओ संगहि कोरोना वॉरियर्स बहुत पैघ हुनकर सबके ई एक तरहसँ बलिदान कहि सकै छियै, ओ बलिदान दऽ रहल छथि। हमर सभक जे एखुनका जे परिस्थिति अछि ओहि लेल ओ सब जिम्मेदार छथि। हमसब जे आइ एतऽ तक कोरोनाके रोकि सकलहुँ अछि, कोरोना वॉरियर्स छथि जिनकर मेहनति एकर पाछाँ छै। ठीके कहलहुँ अहाँ राकेश भाई, ताहि दुआरे देखियौ जे आइ हुनका सम्मानमे जे देखियौ कते बढ़िआँ जे छै से अहाँ नहि आयोजन सब भेलै हँ ने, एयर शो। आ ई जे छै से हमर सभक सेना जे अछि ने, जवान सब, ओ सब हरदम वन्दनीय छथि। आ ओ सब आइ कोरोना वॉरियर्सके लेल जे छै से फूलक वर्षा केलनि हेँ। आ सबसँ नम्मा आ सबसँ पैघ बात छै आशुतोष भाई जे बहुत कम समयमे मात्र एक दिनके प्रैक्टिस हुनका केलखिन ओ सब, आ आइ एते पैघ काज ओ सब केलनि हेँ। तऽ अहाँ कहबो नहि केलियै जे कोरोना वॉरियर्स जे छथि, ई डॉक्टर सब, ई प्रशासनके लोक सब, तऽ हुनका लेल एहन सम्मानके तऽ ओ हकदारो छलथि। निश्चित रूपसँ हकदार छथि, आ आगाँ सेहो ओ एहि तरहक जे सम्मान छनि ओ हुनका भेटैत रहतनि। हमरा सभक जे अन्तरात्मा अछि, हृदय अछि हमर सबके, ओहिमे बसल छथि ओ सब। आशुतोष भाई, लॉकडाउन 3 तऽ काल्हिसँ आरम्भ भऽ रहल है। बहुत रास एहन चीज छै जाहिपर कि हमरा लोकनि आब तऽ एक तरहसँ आदति पड़ि गेल अछि हमरा सबके जे बाजार जे नहि निकली, कम निकली, जतऽ जँ बहुत बेसी आवश्यकता अछि तखने निकली। बहुत नीके कहलहुँ जे अनुशासित भऽ गेलहुँ हँ अपना सब आब। निश्चित रूपसँ अनुशासित भऽ गेलहुँ हँ। आ एखनका समयमे जखन हमसब लॉकडाउन 3 मे प्रवेश कऽ रहल छी, ओहि समयमे एकटा आओर बात हमरा सबके ध्यान राखऽ पड़त। ओ ई ध्यान राखऽ पड़त जे आब आवश्यकता बेसी पड़ि रहल अछि हमसब आरोग्य सेतु ऐपके डाउनलोड कऽ ली। हँ, ई बहुत नीक गप कहलियै अहाँ आब राकेश भाई, कियाकि ई तऽ बहुतो दिनसँ अपना सबके आग्रह कऽ रहल छथि प्रधानमंत्री जी, आओर अपना सबके ई चीज तऽ पहिले कऽ लेबाक चाही। देखियौ, हमही अहाँ जेना एखन आरोग्य सेतुके अपना सब प्रयोग कऽ रहल छी, तऽ देखियौ अहीँके एखन की अहाँके इंडिकेट कऽ रहल है से कहियौ। ई एकटा बहुत बेहतरीन आ बहुत बढ़िआँ ई एंड्रॉयड ऐप छै। एकरा आई ओ एस आओर एंड्रॉयड मोबाइल दुनू पर आसानीसँ लोड कऽ सकै छी। एना छै ने जे बहुत रास फीचर सब जे छै जे प्रारम्भमे जे प्रारम्भ शुरू भेल रहै आरोग्य सेतु ऐप, ओहिसँ फेर धीरे धीरे बदलि रहल अछि। एहिमे बहुत किछु नहि करबाक छै। प्ले स्टोरसँ डाउनलोड आरोग्य सेतु ऐप हमसब केलहुँ। एहि ऐपके बहुत पैघ खासियत ई छै एखन जे आब नव नव जे हमरा जेना एखन देख लिअ, हमरा मोबाइलमे देखा रहल है जे 1 किलोमीटरके अन्दरमे 40 टा एहन उपभोक्ता छथि जे एखन तुरत जे छै से स्वपरीक्षण कयलनि अछि। कोविड-19सँ संक्रमित जे छै से ओहिमे केओ आदमी नहि निकलला। आइयो एकटा हम आइ सोशल मीडिया पर एकटा समाचारो पढ़ने रहियै जे सहादराके एकटा छलखिन आदमी, से कहलखिन जे हुनका आसपासमे एकटा आदमी एलखिन पॉजिटिव तऽ हुनकर मोबाइलमे आवाज भेलनि। तऽ ई तऽ एकटा बहुत बड़का खासियत छै ने। ओहिमे छै कि जे जखने एहिमे 3-4 तरहक देने छै, 500 मीटर, 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर। 10 किलोमीटर के एरिया छै ओकर। हँ, ई 10 किलोमीटर के अंदरमे जँ कोनो कोरोना पॉजिटिव मरीज छथि पाओल गेला, हँ, तऽ ओ अहाँके मोबाइलमे अहाँके इंडिकेट कऽ देत जे आब अहाँ एहन ठाम छी जे अहाँके बगलमे अहाँके 500 मीटरके दूरी पर, अहाँके 1 किलोमीटरके दूरी पर वा 10 किलोमीटरके दूरी पर ओ कोरोना पॉजिटिव मरीज छथि। आब तऽ ई बहुत पैघ गप भेल। ई तऽ एकटा इएह ने अहाँ बढ़िआँ बात कहलहुँ, तऽ एकर मतलब एकरा जोन जोनमे बाँटल गेलै हँ की? देखियौ, जोनमे तऽ बाँटल गेल छै, ओ जे लॉकडाउनके जे नियम छै ओहि हिसाबसँ 3 जोनमे बाँटल गेल छै, रेड जोन, ऑरेंज जोन आ ग्रीन जोन। तऽ ई तऽ भेलै जे कोन ठाम कोन तरहके परिस्थिति छै। एकटा बहुत नीक अहाँ कहलियै ने राकेश भाई, जे एहिमे एकटा चीज छै जे जेनाकि अपना सबके कहि देलक जे येलो जोन छै, तऽ पहिलेसँ अपना सब सचेत भऽ जायब जे इम्हरसँ नहि जेबाक अइ। ई एकटा बहुत बढ़िआँ एहिमे छै। छैहे, ई तऽ छैहे ने। आ देखियौ, येलो जोन वा ग्रीन जोन वा रेड जोन, एहिसँ घबराइके नहि अछि हमरा सबके। हमरा सबके सबसँ पैघ बात छै जे जहन टेक्नोलॉजी डेवलप भऽ गेल अछि अजुका समयमे, तऽ हमसब ओकर उपयोग करी। बहुत आदमीके मोनमे ई रहै छनि जे यौ हमरा लग तऽ एंड्रॉयड फोन अछिए नहि, हम की करब? छै समस्या, एहन बात नहि छै। एखन तऽ अपना सबके क्षेत्रमे समस्या अछि, समस्या छै, लेकिन एकरो जे छै से उपाय भऽ रहल अछि। एकर उपाय ई भऽ रहल अछि आशुतोष भाई जे जनरल जे फोन अछि हमरा सभक, ओहूमे कोना इंस्टॉल हुए आरोग्य सेतु, एहि पर काज चलि रहल अछि। अपन सबके तकनीशियन सब जे छै से लागल छथि। हँ, लागल छथि ओहो, लेकिन जे छै से अपना सबके वन्दनीय छथि निश्चित रूपसँ। आ देखियौ, ओतबे नहि छै, ओतबे नहि छै, एहिमे छै कि जे किछु जे एहन मोबाइल अछि जाहिमे कि हम एंड्रॉयड नहि छै जे, तऽ ओहिमे जे छै से ऑनलाइन सर्वे भऽ रहल छै, ओहिमे अहाँ भाग लऽ सकै छी, ओहिमे अहाँ अपन जे छै से एखन प्राप्त कऽ सकै छी जे हम कतऽ छी। मने बहुतो लोकसँ विचार लेल जा रहल छनि नहि? हँ, विचार लेल जा रहल छै। आ देखियौ, आबऽवला दिनमे एकरा आओर बेसी जे छै से सहज आओर आसान बनायल जा रहल छै। आइयो ई जे सुनलियै हँ जे ओना तऽ एकटा आवश्यक निर्देश देल गेलै हँ जे आब सरकारी कर्मचारी जे छथिन जते, हुनका ई एकटा अपना मोबाइल पर राखऽ पड़तै। सरकारी कर्मचारी सबके तऽ राखैके छनि, जे प्राइवेट जे कर्मचारी छथि हुनको सबके राखऽके छनि जते ठाम। देखियौ आशुतोष भाई, एकरा अहाँ प्राइवेट आ सरकारियोमे नहि बँटियौ, एकरा एना बँटियौ ने जे हमसब जतेक गोटे छी, 130 करोड़ जे भारतीय छी, हरेक परिवारमे कमसँ कम ओ एकटा आरोग्य सेतु ऐप हेबाकेटा चाही। आ सब गोटे सुरक्षित रहथि सेहो एकटा अपना सबके जरूरी है। ओना केंद्र सरकारके अधीन काज करऽवला सबटा अधिकारी कर्मचारी, ओ आउटसोर्सिंगोवला बाहरीवला किया नहि रहथि, लेकिन अपन मोबाइल पर हाथो हाथ जे छथि ओ सब जे छै आरोग्य सेतु ऐपके डाउनलोड कऽ लेथि। कियाकि देखियौ, आब जे काज हेतै शुरू राकेश भाई, ओहिमे सब गोटेके आरोग्य सेतु ऐप पर अपन स्थितिके समीक्षा कऽ लेबाक चाही। जखन अहाँ ऑफिसमे काज करऽ जेबै, ओहिमे छै कि जे अहाँके जनतब मङ्गैए। हँ, ठीक छै, ओ जनतब अहाँ अपन सही सही जनतब ओहिमे भरि दियौ, ओ अहाँके बता देत जे एखन अहाँके की करबाक छै। हँ, जखन एप्लीकेशन सुरक्षित या कम जोखिमके स्थिति देखाबे तखने अहाँ एनाइ जेनाइ शुरू करू। आ ओना देखियौ राकेश भाई, अधिकारी सबके जे सलाह इहो देल गेलनि हँ कि यदि एप्लीकेशन पर मध्यम या उच्च जोखिम देखबामे आबे तऽ बाहर निकलैसँ बची। निश्चित रूपसँ, एहि दुआरे जे जँ जोखिम अहाँके देखा रहल है, अहाँ निकललहुँ तऽ कोरोना पॉजिटिव हेबाक, संक्रमण हेबाक जे छै से बहुत बेसी चांस बढ़ि जाइत अछि। ई तऽ अहाँ बड्ड नीक गप कहलियै। तऽ ई केओ किया नहि रहथि, सभक लेल ई नीक बात भेलनि यौ कि जखने अहाँके लागल कि अहाँ एहिमे किछु गड़बड़ अइ तऽ अहाँ अपना पर सुरक्षित भऽ जाउ। आ आशुतोष भाई, एकरा एक तरहसँ हमसब कहि सकै छी जे ई बहुत पैघ चौकीदार अछि हमर सब लेल। हँ, बॉडीगार्ड अछि। हँ, बॉडीगार्ड अछि। आरोग्य सेतु ऐप जे छै तकरा हमसभ अपन बॉडीगार्ड बना ली। आ एकटा आओर छै, फर्स्ट फेजमे जेना 35 सँ 40 करोड़के लगभग जे छै से एंड्रॉयड मोबाइल अपना सब ओहिठाम काज कऽ रहल छै। पूरा भारतमे ओतबा आदमी जँ डाउनलोड कऽ लै छै तऽ मोटा मोटी तऽ ओतेक जगह पर पसरि गेलै। यौ, देखियौ कि उत्साह कते छलै जे एखन तक रिकॉर्ड बनि गेलै। हँ, ई कोनो ऐप एतेक बेसी डाउनलोड नहि भेलैए जते ई। जते बेसी आरोग्य सेतु कम दिनमे भेलै, ई एकटा बहुत बड़का रिकॉर्ड छलै। मतलब लोक उत्साहित तऽ छथि आ कनि आओर बेसी उत्साह जे छनि बढ़ेबाक जरूरी छनि हुनका, इएह ने? उत्साह सभगोटे देखेलनि। आब जे छै विश्वास देखबक समय छै। आब ओहि टेक्नोलॉजी पर विश्वास करू। आ देखियौ, ई सब महामारीके समय छै। एहिमे कतहुसँ कोनो तरहके दिमागमे ई नहि अयबाक चाही हमरा सबके जे एकरा डाउनलोड केलासँ की हेतै। हमसब अपना आपके सरकारके जे समर्पित भावसँ आगे आगाँ बढ़ी आ अपन धैर्य आ मनोबल देखाबी, कियाकि पूरा दुनिया देखियौ एखन संकटमे छै। ई नहि बुझी जे हमर हमरा संग आगाँ की हैत। आब हमरा अहाँके मिलके की करबाक अइ, ओ अहाँ एहियो एप्लीकेशनमे देख सकै छियै जे अगर एक दोसरसँ अहाँ अपना सब जुड़ि गेलियै तऽ ई बीमारीके अपना सब तुरत भगा देबै। आ आगाँ जे हेतै से आगाँ देखबै हमसब। पहिले अपना आपके सुरक्षित राखू, अपन परिवारके सुरक्षित राखू, अपन समाजके सुरक्षित राखू, देश ओहिना सुरक्षित भऽ जेतै। इएह उद्देश्य हमर अहाँके रहक चाही। ठीके कहलियै, हम अहाँ सुरक्षित तऽ देश सुरक्षित। ई तऽ बहुत नीक गपशप भेल हमरा अहाँके बीच आ अहिना निरन्तर हमरा दुनूके बीच अहिना गपशप होइत रहत आ आशुतोष भाई, एकटा आओर हम गप कहब अहाँके जे हमर विचार अछि कि जे आगामी जे 1-2 दिनमे हमसब लॉकडाउनके खिस्सा कऽ कऽ एकटाके खिस्सा जे छै से श्रोता लोकनिके लेल प्रतिदिन नियत समय पर देबनि, जकर सूचना जे छै से आगू दऽ दियनि। हम पहिले कहने रहौं जे कहानी एकटा शुरू करैवला छी, तऽ काल्हिसँ जे छै से अपना सब सुनब लॉकडाउन पर एकटा छोट छोट स्टोरी रहत एकटा, से सुनै छी अपना सब। बेस, तऽ आशुतोष भाई, श्रोता लोकनिसँ आब विदा ली। नमस्कार। नमस्कार।